आएंगे तो इधर लेट के ला उठी छी तू सब दिन। कहाँ लेट उठै नहीं छी? नहीं, काम के करतौ? तोर बाप करतौ? सब काम तऽ हमही करै छी, अपना कोन काम करै छै? तो के करतै? छोटकी छी तऽ नहि करबै? सब दिन हम करबै, हम बड़की छी। छोट छी तऽ एकरो तऽ हम कामे करब, तू बड़की छै तऽ घुमबे करबे। बकतूजी बेसी नहि कर हमरा सामने आ चुपचाप आँच बार आ ताहिके बाद खाना बनाबऽ शुरू ले कर। तऽ तू बाहर, तब हम आँच पर जाबे। ए हम बाहर में गेला, पहिने आँच बार, ताहिके बाद खाना उना चढ़ो, ताहिके बाद ई झाड़ि के पूरा घर झाड़ि के ताहिके बाद ई बरनी से हम बार। काम करबे आ तू एते दिन काम नहीं लगा के घूमबे आ मेकअप कऽ कऽ हम काम करू भोर से भोर? हमरा जाड़ नहीं लगिए? जाड़ उड़ नहीं लगे? कथी रौदा उगल है तो कथी के जाड़ लगतो तोरा के? अखन ठंडा के मौसम नहीं था, अपना जैसे स्वेटर आ मोट के लगैले। हम जाके तो सुतबे करबो ब्लैंकेट में, तू काज कर ना। हम नहीं करबो काम धाम, अपन काम तो अपने करतो, हम आज पे जाय सकै छी ना। तो ले खाना, ले खाना नहीं बनतो तब? नहीं बनो, हम नहीं खेबो। तोर घर वाला कथी खतो? अइती ना त हम अपना घर वाला के किछो बना के खिया देब अपना लायक। तो बनेबे करबे तो बना ले ना गे, कथी ऐठल छै गे? मुँह थुरि देबो तो। आ तोरा छोड़ देबो, तू नीचे ऐठल, तू कभी बैठ के खैबे, हम काम करबो। त काम कर ना, काम करबे कहिया सीखबे? आय नहीं नहीं, हम तोरा सिखाबै छी, सुन, तोरा सिखाबै छी। हाँ। आइ तू ससुराल में आइ छै, काल्हि कोनो दोसर जगह में आ तू जइबी। कत घुमायल छै निजमान बन गे, के? हमर हम दिन ससुराल चलि में आयल छी। नहीं, हमर दिन चलि गेलो। काज करबी तब ने सास ससुर मानतो, नहीं तऽ अलवा मानतो। हमरा बहुत मानी सास ससुर, तू अपना लागी झाक आ काम कर चुपचाप, हम काम तो नहीं कर करबो। नहीं, तू काम करबी कि नहीं करबी? नहीं करबो हम काम। तू ओता ओता। हाँ। तू आँच बस। हम नहीं करबो काम, ई भागे हस्ता हम गन, तू करे भंस, हम तो नहीं कर। ले खाना उना नहीं बनतो, खाइत रही तू। जो बा खो हम पूरा कर। आई देखबै छी कोढ़िनिया के, बज्जर वाली के, मरकी वाली के, बड़ काम करबी हमरा से ना। काम करते करते बौलटा देले होबो अपने खा खा के मोट की भैंसी बजर खसने धुसियाही मरबो नहीं करी कोढ़िनिया मोटकी कहाँ के बजर वाली। कथी करिए देखबै छी, आइ ओकरा सबक सिखेबे करी छी। एहन चीज खाय ला देवी आइ कि टॉयलेट में जाइत जाइत थाकि जतै, टॉयलेट भर जेतै लेकिन ओकर ठीक नहीं होतै। आइ देखबै छी, खा खा के मोटाइले और सब गल जतै, टॉयलेट में जाइते जाइते भर जतै टॉयलेट। हम काम करे करते देखी ना, जाइ छी नहाय। दीदी, दीदी सुनू ना कनी, अहाँ कते काम धाम कर छी ना, आब झगड़ा उगड़ा छोड़ू अपना सब। अहाँ लगे एगो चीज ले ले, अहाँके देवर ना लेल के बाहर से, तऽ हम कहलियै अहूँके कनी दऽ दै छी। नहीं नहीं, पागल कुत्ता काटि लेने की तरह। कैला? तखन ता तऽ लोल जे के न देखा के हमरा से बात करै छल, अखन तऽ बड़ी मीठी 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 बात करै तखन छै। बात कर छै तऽ बात छोड़ू ना, आब हमरा नहीं बढ़िया लगत रही झगड़ा उगड़ा करऽ में की। आब हम छोड़ छी तऽ कामे करबी तऽ कथी भऽ गेली ना। सब अहाँ छोड़ो। आराम कर। हाँ, अरे खाउ ना। ई भेलै ने बुद्धि के बात। आगे छोटकी, तोरा हम कोनो गलत बात कहै छलियौ? नहीं, उहे तऽ कहलियै। हाँ। अब अहाँ केनो जेठ भेली ना। हाँ तऽ। जेठ तऽ जेठे होई ना, हम से तऽ तऽ। छोड़ तऽ काम करते रही ना। नहीं, तोरा तऽ हमर गोर हाथ आके जात पड़ी। हाँ, उहे तऽ जाय देबी, ई हाँ। खाओ आ तब तोरा जाय देबू की की खाय वाला चीज है? बहुत सुंदर, तोर देवर चुरा के लेल के, हम कहलियै दीदी के चुरा के दऽ अबै छी। बड़ प्यार करै छै हमरा से। बहुत। हमरा नहीं नहीं, हमरा नहीं पता छलो कि तोरा एहन प्यार हो। देखी, झगड़ा अपना ठाव पे है हाँ। आ प्यार अपना ठाव पे, जकरा से झगड़ा होय ओकरे से ने कि प्यार बढ़े गे। तो बाते नहीं तू बुझी। खैली खो ना। हम खैलिए। नहीं नहीं नहीं, हम खैलिए। नहीं नहीं, हम खैलिए। आगे बहिन। नहीं, हम खैलिए दीदी, पहले खा, हम ही खिया दै छी के। हाँ, केहन हौ? मतलब बहुत टेस्टी हो गए। खो खो, पूरा खा जो एके चोटी में। हम तो कहै छी एके बार जी खा जो। हम जाइ छी की खा लो। नहीं नहीं नहीं, हम जाइ छी। इतना टेस्टी बॉडी हम कभी जिंदगी में नहीं खाने चल। इतना फायदा खावला मिलता है, नंगटी हमारे गोरो हाथ जाता है, खानो बनाते है, घरो अंगना बहारते, सब काज करते हैं, हम रानी बन के रहे रानी। पहले खा ले छी। अब तो दिन बाद हमारे खा के मिलले। हाथ धो ले छी। पेट केला गुरगुराय अचानक। तेल वाला छै ने शायद तेला होते। आइ बाय के भाई, ये तो बबुला देखा बुरबुलाय लागले के भाई, के भाई। ओ, ये तो कथी छलै ओहिमे? बाबा के भाई, टॉयलेट लागि गेलै। बुझाइ कते बड़का पेट हमर झरल। शान्त भेलै। अब आओ केना बुरबुलाय। एने इहो कथी होय? लड़की ने धोची आ कथी के आदत चले के भाई, के भाई। बुझे हमरा टॉयलेट टॉयलेट नहीं छोड़ा।